प्रणाम मिथिला। आइ हम सामाके कथा लऽ कऽ उपस्थित छी। एहिमे सामाके सब पूरा विवरण, पूरा हुनकर जीवनी छनि। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। आशा करै छी अहाँ सबके नीक लागत। नीक लागत तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। सामा कृष्ण भगवान के बेटी छलखिन। सामा के भाई के नाम साम्ब छलनि और सामा के पति के नाम चक्रवाक छलनि। एकटा डिहुली नामक नौकरानी छलनि। सामा नित्य दिन अपन फुलवारी में घूमय फिरे के लेल जाय छलथि। तऽ एक दिन ओ नौकरानी डिहुली जे छै से कृष्ण भगवानसँ चुगली कऽ देलखिन जे सामा वृन्दावन घूमय फिरय जाइ छथि तऽ ऋषि मुनिके संग रमण करै छथि। ताहिपर कृष्ण भगवानके बहुत गुस्सा अयलनि। ओ सामाके श्राप दऽ देलखिन, चिड़ै भऽ जायब। सामा तखने तुरते चिड़ै बनि कऽ उड़ि गेली। हुनकर पति हुनका वियोग मे अपन इच्छा सँ पक्षी बनि कऽ जंगल मे हुनका संगे विचरण करय लगलथि। श्राप के कारण ऋषि मुनि सेहो पक्षी के रूप धारण करय पड़लनि। एहि समय पर सामा के भाई साम्ब कतहु अन्यंत्र गेल छलथि। हुनका जखन पता चललनि तऽ ओ अधीर भऽ कऽ घोर तपस्या करऽ लगलथि, जाहि सँ कृष्ण भगवान के श्राप से सामा के मुक्त करा सकी। हुनकर तपस्या सँ कृष्ण भगवान पुनः प्रसन्न भेलखिन। हुनका सबके मनुष्य रूप मे हेबाक वरदान देलखिन। ओ तुरत मनुष्य के रूप धारण कऽ कऽ पृथ्वी पर रहय लगलथि। सामा कहलखिन जे हमर भाई हमरा उद्धार केलनि, तें ई पाबनि भाई-बहिन के नाम सँ जानल जायत। जे कियो माटि के सामा चकेबा बना कऽ गामे गाम बिलहती तिनकर भैया दीर्घायु हेतनि। सबसँ पहिने श्री सामा बनायल जाइत अछि। दोसर दिन चकेबा बनायल जाइत अछि। पाँति मे बैसल सात भैया, खर रुचि भैया, बाटो बहिन, नवका खर से बनल वृन्दावन, भँवरा, सोन से बनल चुगला जे सामा के चुगली केने छलखिन। एहि तरहे भाँति भाँति के मूर्ति बनायल जाइत अछि। ओकरा पिठार सँ ढोर कऽ रंग बिरंग सँ रांगैत छथिन। एकटा झपना वाला सामा के पौती बनायल जाइत अछि आओर ओहिमे नवका चूड़ा गुड़ राखल जाइत अछि। नौकर यानी चुगला जे चुगलपन केने छलखिन, ओकरा मोछ जरायल जाइत अछि। चुगला आओर डिहली के गारि पढ़ल जाइत अछि। सामा जे चिड़ै बनि कऽ वन मे रहली, ओ वन के नाम वृन्दावन पड़ल आ ओ तकरे स्मृति के रूप मे वृन्दावन मे आगि लगा कऽ जरायल जाइत अछि। सामा बच्चा सँ लऽ कऽ बूढ़ तक सब खेलाइ छथि। मिथिला मे तऽ सब जाति के महिला सब खेलाइ छथिन। बहिन अपन भाई सँ सामा के फोड़बै छथिन आओर खेलाइत छथिन। एहि तरहे रंग बिरंगक सामा चकेबा बना कऽ चंगेरा मे सजा कऽ गीत नाद गबैत सीत चटाबै के लेल जाइ छथिन। पूर्णिमा के राति कोन मुँहे यात्रा छै से पतरा मे देखि कऽ ओहि मुँहे सामा के खेलबाक लेल जाइ छथिन। सब सखी सब मिल जुलि कऽ चंगेरा मे सामा के सजा कऽ जाइत छथिन। ओहि सँ पहिने भगवती के गीत गाबि कऽ सब देवी देवता के गीत के गाबि कऽ अपन भाय बहिन के नाम सँ गीत गाबै छथिन। तकर बाद नवका चूड़ा दही गुड़ सँ सामा के भोजन कराबै छथिन। तकर बाद बटगबनी गीत गाबैत जोतला खेत मे सामा भसबैत के लेल जाइ छथिन आओर तरह तरह के गीत गाबै छथिन, जेना वृन्दावन मे आगि लागल कियो ने मिझाबे हे, हमर भैया बड़का भैया दौड़ दौड़ मिझाबे हे, हमर भैया लाल भैया दौड़ दौड़ मिझाबे हे, वृन्दावन मे आगि लागल कियो ने मिझाबे हे, हमर भैया छोटका भैया दौड़ दौड़ मिझाबे हे। तकर बाद भमरा के कहै छथिन, अरे भोमरा हमर भैया, बड़का भैया सुतल छै कि जागल रे भोमरा, हमर भैया लाल भैया सुतल छथिन कि जागल रे भोमरा, हमर भैया छोटका भैया सुतल छथिन कि जागल रे। तकर बाद चुगलाके गारि पढ़ै छथिन। चुगला करे चुगलपन बिलाड़ि करे म्यों, तैला चुगला फाँसी जाऊं। चुगला कोठी छाउर हमर भैया कोठी चाउर, चुगला कोठी छाउर हमर बड़का भैया कोठी चाउर, हमर लाल भैया कोठी चाउर, हमर छोटका भैया कोठी चाउर। तकरा बाद डाला फेरै छथिन। जहन सामा खेला भऽ जाइ छनि, एकटा खधारि खोलि कऽ एहिमे सामाके विसर्जन कऽ दै छथिन। तकर बाद फेर सामाके जे छै से मूड़ी आ 5टा ढेपा माटि लऽ कऽ डालामे दीप जरैत रहैए। तकर बाद डाला फेरै छथिन। फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला, जैसन जैसन केरा के थाम, तैसन हमर भैया के जांघ। फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला, जैसन जैसन जीर रे जामन, तैसन हमर भैया के दाँत। फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला। एहि तरहे सामा खेला जाइत यऽ। सब सखी सब सामाके भसाके ओकरा बाद बटगबनी गीत गाबैत सब अपन अपन घर जाइत छल। इएह सामाके कथा तऽ हम अहाँ सबसँ जानकारी शेयर केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियोमे, ताबत तक जय मिथिला जय मैथिली।